नमस्कार मिथिला, अपने लोगन देखब शुरू कर चुकल छी मिथिला चैप्टर पर पॉजिटिव मिथिला, माने चौबगली से बढ़ि रहल निगेटिव न्यूज अर्थात अधलाह खबर के दबावक बीच भोरक शुरुआत एकटा पॉजिटिव खबर से, माने भोरे भोर पॉजिटिव मिथिला। आजुक नीक खबर कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय से जुड़ल अछि। आ खबर ई छै जे दरभंगा स्थित संस्कृत विश्वविद्यालय में अतिथि शिक्षकक बहाली होबयवला अछि, जाहि लेल कुलपति द्वारा अधिसूचना सेहो जारी कऽ देल गेल अछि। माने ई जे जँ अहाँ संस्कृत विश्वविद्यालय में अतिथि शिक्षक बनबाक इच्छुक छी तऽ अहाँ लेल स्वर्ण अवसर अछि। ई नियुक्ति विभिन्न विषयक 117 पद लेल छै, जाहि पर अस्थायी रूपसँ अंशकालिक शिक्षकक बहाली लेल जेतै। अपने लोगन के जनतब दी जे अधिसूचना के अनुसार साहित्य में 41, व्याकरण में 11, ज्योतिष में 3, संस्कृत एमए में 15, हिंदी में 9, अंग्रेजी में 22, इतिहास में 3, राजनीति शास्त्र में 5, अर्थशास्त्र में 2, समाजशास्त्र में 3, पुराण में 1 आ मैथिली में 2 सीट पर बहाली लेल जायत। से कुल रिक्ति में राज्य सरकारक आरक्षण रोस्टर के हिसाब से सब कोटिक लेल सीटक विभाजन कयल गेल छै आ एहि लेल ऑनलाइन आवेदन कयल जा सकैया, जकर अंतिम तिथि 10 मार्च निर्धारित कयल गेल छै। आ संगहि आवेदनक हार्ड कॉपी कुल सचिवक नामे 15 मार्च धरि डाक से पहुंचायब सेहो आवश्यक छै। से आवेदन संबंधित विस्तृत अधिसूचना विश्वविद्यालयक वेबसाइट www.ksdsu.edu.in पर जाकर देखल जा सकैया। वेबसाइट एहि वीडियोक डिस्क्रिप्शन में सेहो छै। एहिठाम अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे बहाल भेल अतिथि शिक्षक लोकनि के 1500 टके प्रति व्याख्यानक दरसँ बेसी से बेसी 50,000 मासिक मानदेय देल जेबाक नियार छै। संवेद में कही तऽ एकटा महत्वपूर्ण खबर कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय से आयल अछि, जतय विभिन्न विषयक 117 पदक लेल अतिथि शिक्षकक बहाली निकलल छै, जाहिमे आन आन विषयक संग मैथिली भाषाक लेल सेहो 2टा सीट पर नियुक्ति कयल जेतै। से ताहि लेल अधिसूचना जारी कऽ देल गेल अछि। अधिसूचना विश्वविद्यालयक वेबसाइट पर देखल जा सकैया। आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। काल्हि फेर कोनो पॉजिटिव खबर के संग पॉजिटिव मिथिला में उपस्थित हैब। एखन दिअ विदा। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।